जाहि टाइममे रेडियो सबमे काज नहि करै छलियै, ओहि टाइममे तऽ घरमे रहै छलियै ने, तऽ घरके काम काज नॉर्मल छलै। जखन काज करऽ लगलियै तऽ फेर घर कोना सम्हारै छलियै? दुनू एक बेर कोना मैनेज करै छलियै? बहुत महत्वपूर्ण क्वेश्चन अइ। किया कहब तऽ एगो महिलाके लेल महिला जतेक काम कऽ लै छै, पुरुष ओतेक काम नहि करऽ सकै छै। कहीं अपन सबके कैमरामैनके दुःख नहि लागि जाय। देखियौ, हम एहि लेल कहलहुँ हेँ शिवानी, पुरुष के काम की रहै छै? ओकरा टाइमपर खाना बना कऽ दियौ, ड्यूटी जायत, जे ड्यूटीमे छै से, जे बिजनेसमे छै से अपन काममे जायत, अपन ओतऽके काम करत, ताहिके बाद ओकर की समस्या छै, केना छै, सबके समाधान करत, फेर घर आयत, फेर खाना खायत, टी वी देखत, आराम करत, रेस्ट करत। लेकिन महिलाके, एकटा महिलाके जिम्मेवारी की की छै? जँ महिला जॉबमे छै तऽ ओकरा टाइमपर खानो बनाबऽके छै, टाइमपर बच्चा सबके इसकुलो भेजऽके छै, प्लस टाइमपर अपनो जॉबमे जाइके छै। ओहिके सङ्गे सङ्गे आब ककरो कोनो चीजके त्रुटि नहि भऽ जाय, कहीँ ककरो खराब नहि लागि जाय, तहू चीजके ध्यान देबऽके छै। आ फेर समयपर घर पहुँचू, जाहिसँ फेर सब बच्चा सब घर आयत, फेर श्रीमान घर एता, तऽ फेर हुनका सबके फेरो कोनो चीजके दिक्कत नहि हुए, ओहि सबके सेहो व्यवस्थापन करऽ पड़ै छै। ओहिके लेल महिलाके लेल जॉबमे रहि कऽ घर सम्हारि कऽ आगू बढ़नाइ कनिक मुश्किल छै, लेकिन ठीक छै, संघर्ष जीवन छै।